अब पूछ रहे थे ना सर कि 16 करोड़ वाला आयांश कहाँ है, तो आइए हम आपको दिखाते हैं। यहाँ पे है 16 करोड़ वाला आयांश, जो कि ना कि मुंह से खाना खा सकता है और ना ही नाक से सांस ले सकता है। फिलहाल इसकी स्थिति यह है कि लोग कह रहे हैं कि आयांश जिंदगी जी रहा है, लेकिन सर मैं तो कहूंगा कि आयांश जिंदगी जी नहीं रहा बल्कि तिल तिल के मर रहा है। वो कारण है फैलाया गया अफवाह। आयांश की मम्मी है, हम इनसे जानेंगे कि जिस आयांश की बात कही जा रही थी 2 महीने के बाद आयांश नहीं बच पाएगा। और एक और बात कि आयांश कहाँ है। वीडियो देखलिए अहाँ सब, एहिमे आयांशके माँ, एकटा पत्रकार आओर आयांश। आयांश ओ नाम छियै जे आइसँ किछु साल पहिले या किछु महीना पहिले मतलब घर घर तक छलै। बहुत पत्रकार जे ओकर पक्षमे छलै, जे ओकर विपक्षमे छलै, खूब बजलकै आओर करीब सएओ टा पत्रकारके ई लड़का जे छै अपन दमपर ओकर कैरियर बना देलकै। एकटा पत्रकारके तऽ अहाँ सबके पते हैत जे झूठ मूठके कहलकै ओकरा एस एम ए टाइप वन बीमारी नहि छै आओर हॉस्पिटल गेलै, ओतऽ गेलै, ई मेलबाजी ओ मेलबाजी, ओकर बाद बहुत सारा बच्चाके वीडियो बनबऽ लगलै। बस ओ प्रोपोगेंडा छलै। किछु पत्रकार छलथि जे पूरा एकदम घरमे डेरा डालने छलखिन आओर ओहिके बाद जे छै किछु नहि कऽ पेलखिन आओर किछु विरोध भेलै, ओहिके बाद सब अपन हाथ पाछू घीच लेलकै। हमरा एकेटा सवाल यऽ कि आयांश जेहन मामला जे छै बिहारमे तऽ एकटा आयांश एकमात्र छलै, लेकिन भारत लेवलपर ओहिके बाद बहुत एहन बच्चाके ई बीमारी भेलै। अहाँसभ खुशखबरी बतेबी कि ऑलमोस्ट सभ बच्चा बचि गेलै आओर सभके डोनेशनेसँ बचायल गेलै। 16 करोड़ बिना डोनेशनके नहि हेतै। आओर सभ बच्चा ऑलमोस्ट बचलै। एखने यू पी मे एकटा भेल छलै तऽ ओहो बच्चाके मतलब 16 करोड़के डोनेशन भऽ गेलै। ओकर मम्मी ऑलरेडी आबि कऽ कहै छै कि ई बच्चा जे छै मतलब हमर डोनेशन पूरा भऽ गेल आओर हमरा आब पैसा नहि दिअ। हम डोनेशन दैके लेल नहि कहब, ई बिहार छियै, हम कहऽ लागब तऽ हमरेपर जे छै आरोप लागऽ लगतै कि तूहे पैसा कमीशन लै छी, किएकि एतऽ बजैके भुकैके अपना तरफ कोनो भी तरहके मतलब की कही रोकथाम नहि छै। लेकिन आश्चर्य लागि रहल छै ने, इएह बीमारी जहन दोसर स्टेटके बच्चाके होइ छै ओ बच्चा बड़ा आसानीसँ बचि गेलै, लेकिन आइ बिहारके बात भेलै तऽ बच्चा जे छै आइ मतलब मौतके मुँहमे छै। आयांशके करेंट सिचुएशन बहुत बुरा छै आओर आयांशके लऽ कऽ सबसँ सवाल उएह उठबै छै पत्रकार सब कतऽ गेलै जे पक्षमे छलै विपक्षमे। हम कहै छी 100टा पत्रकार, किछु पत्रकार जे बिहारके नहियो छलै आयांशके मामला देखा देखा कऽ देखा देखा कऽ देखा देखा कऽ बिहारमे अपन कैरियर बना लेलकै। आओर ओहिके बाद जे छै किछु पत्रकार जे घरमे डेरा डालने छलै ओहो आब ओहिके बारेमे नहि देखबै छै। ओकरो यदि विरोध भेलै तऽ विरोध तऽ सामना करऽ पड़तै ने। आओर सङ्ग सङ्ग एकटा पत्रकार एहन छै जे खाली मतलब कोनो भी बन्दा यदि वायरल भेल तऽ ओकर खिलाफ निगेटिव बना कऽ ओ लाखो रुपैआ आब कमा रहल छै। लाखो रुपैआ कमा कऽ जे छै अपन प्रोपोगेंडा प्रूव कऽ रहल छै। तऽ हम एकेटा दुर्गा आइ पूजा स्टार्ट भेलै हँ, हम दुर्गा महारानीसँ एकेटा प्रार्थना करबै कि आयांशके बचा लियौ। ई आयांशके जीत नहि हेतै, ई जीत जे छै बिहारके एकटा यूनिटीके हेतै। उएह बिहार जे 7 करोड़ मात्र किछु दिनमे जमा कऽ लेलकै, ओहिके बाद एक एक रुपैआ इकट्ठा करनाइ जे छै एकटा बहुत बड़का पहाड़ बनि गेल छलै। हमरा मतलब ओहन ओहन पत्रकारसँ बचू जे कोनो मतलब सिर्फ आओर सिर्फ जे छै की कहल जाय प्रोपोगेंडाके लेल अबै छै आओर मतलब अपन पत्रकारिता प्रूव कऽ लै छै आओर बस बात खतम कऽ दै छै। तबे तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।